नमस्ते साथी सब, केना छी अहाँ? और आशा करै छी कि अहाँ सब बहुत ही नीक हैब, स्वस्थ हैब और अपना जिंदगी में खुशहाल मस्त रहू। तऽ गाइज आइ छै हमरा सबके यानी घड़ी पाबनि। तऽ घड़ी पाबनिमे जे छै सवेरे सवेरे उठलहुँ हन और पाबनि करै छै। तऽ आइ जे छै ब्रश त्रश भी किछु नहि करैके छै, ताहि दुआरे सवेरे सवेरे उठि कऽ घर दुआर झाड़लहुँ हन और गोबर माटिसँ जे छै हम घर नीप लेली हन। तऽ देखियौ ई जे छै एहिमे भगवती छथिन, तऽ ई पहिले नीपलहुँ हन और अब नीप रहली हन ई घर। ई देखियौ कि ई जल्दी जल्दी अब हम नीप लै छी और नीपे के बाद जे छै आइ हम देखायब कि हमरा सबके घड़ी पाबनि केना होइ छै और भगवती के केना पूजल जाइ छै। तऽ गाइज बनल रहब अहाँ सब ब्लॉग में। अखन तऽ जे छै देखियौ फटाफट हम घर आङ्गन नीप रहल यऽ। और गाइज घर आङ्गन जे छै गोबर से नीपल जे छै बहुत ही सुन्दर लागै छै। और कहै छै हमरा सबके गाँवमे कि गोबर से नीपे से जे छै बहुत ही शुद्ध मानल जाइ छै, गोबर बहुत शुद्ध होइ छै। तऽ ताहि दुआरे कोइ भी पाबनि होइ छै हमरा सबके तऽ पहिले जे छै घर आङ्गनके गोबर से नीपलहुँ। ताहि दुआरे देखियौ एतऽ जे छै हम पहिले नीप रहली हँ। और ई छथिन भगवती के मतलब घर में भगवती छथिन और भी देवी देवता छथिन जे बाहर छथिन। तऽ पहिले हम ई सब नीप रहली हँ और अहाँ सब बनल रहू ब्लॉग में। आइ जे छै थप्पा पिठारी सबटा लगतै ओ देखायब और अहाँ सबके आइ घर में हम देखायब कि केना केना हमर सब सास दियादनी सब मिलके आइ पकवान तकवान सब बनतै। बस अहाँ सब ब्लॉग में बनल रहू, कियाकि आइ बहुत काम छै गैस, ताहि दुआरे पहिले हम जल्दी जल्दी घर आंगन नीप। दोस्तों देखिए मम्मी नहा सुना के तैयार हो गई है और देखिए बैठ गई है यहाँ पूरी बनाने में। और इधर देखिए मेरी दादी है, इधर बड़ी मम्मी है। ये देखिए दादी पूरी बेल रही है और मम्मी छान रही है। और देखिए टोकरी में पूरा पूरी रखा हुआ है। गाइस कियाकि घर आंगन नीप कर हम सब पकवान बैठ गेली पकावे ला कि घड़ी पाबनि छै। और हमरा तऽ लागैया कि आइ जे छै बहुत आदमी के घड़ी पाबनि छै, बहुत हमरा गाँव में पूरे गाँव में छै। आब किनका किनका घड़ी पाबनि होइया एना गाँव में छी। और जे भी मतलब मिथिलांचल के जे पारंपरिक छै घर गोसाई के जे छै ई पाबनि होइ छै, तऽ ओहि दुआरे जे छै देखियौ हमरो सबके आइ घड़ी पाबनि यऽ। तेल तेल भऽ गेलैए, ताहि दुआरे देखियौ एक टोकरी पूरी छना कऽ रखा गेलै हन और सब एम्हर छानि रहलियै हन। मम्मी बेल रहलकै हन। मम्मी एहि चलते बेलै छथिन कि मम्मी के हाथ के पूरी फूटे नहि छै, हम सब बेलली तऽ फूटि जाइ छै, ताहि दुआरे मम्मीए बेलै छथिन। और देखियौ गोल गोल। तऽ गाइस किनका किनका जे छै घड़ी पाबनि होइया कमेंट में जरूर बतायब और बनल रहू ब्लॉग में। खैर बिन मेकअप के केहन लागै छै अहाँ सब जरूर बतायब। अखन तऽ हमरा सबके जे छै सहल छी जे हालत खराब भेल या मुँहो कान करिया करिया लागै छै। तो आप लोग ब्लॉग में बने रहिए, आगे का ब्लॉग आप लोग को दिखाएंगे। दोस्तों फाइनली देखिए मम्मी अभी तैयार हो चुकी है और तैयार हो गया, बस पाँव रंग रही है ना मम्मी। और इसके बाद पूजा होगा ना मम्मी? अब भगवान जी को प्रसाद चढ़ेगा। गाइस हम अखन नहीं बोल सकै छी कियाकि हम बहुत बोले के नहीं अभी हिम्मत है, कियाकि प्यास जे छै बहुत कस के लागल छै, बहुत गर्मी छै, गर्मी से हालत खराब छै, ताहि दुआरे हम फटाफट पकवान तऽ पकि गेल और अभी दियादनी सब और बना ही रहलखिन हन। तो आप लोग ब्लॉग में बने रहिए ना मम्मी? हाँ, उम्र बना रहलखिन हन, तब तक हम सजै छियै तो भगवती के यहाँ पे सिर। देखिए खीर बनेगा जो दूध चढ़ा हुआ है। और अब मम्मी जाएगी पूजा करेगी, वो भी आप लोग को देखने को मिलेगा वीडियो, तब ब्लॉग में बने रहिए आप लोग। दोस्तों देखिए मम्मी पूजा कर लिया, भगवान जी को प्रसाद चढ़ा दिया है और अब प्रणाम कर रही है। देखिए यहाँ पे देखिए पूरी खीर सब जितना भी होता है सब चढ़ा लिया। हाँ गाइस, ताइ जे छल घड़ी पाबनि छल और माता रानी से अर्जी करै छी कि सालों साल सदा सुहागवती रही, निर्मल काया रहे और साथे साथे हमर जते ब्लॉग देखै छी हुनका सब गोटा पर माता रानी के कृपा बनल रहत। तऽ अहाँ सब केना अपने सब पाबनि मनाबै छी? हम सब तऽ हमर सबके घड़ी पाबनि भऽ गेल, लेकिन चढ़लै एखन, लेकिन प्रसाद जे छनि माता के सुबह में सब परिवार मिल के खायब। तऽ प्रेम से बोलू काली मैया की जय। जय।